लाल यादव जी हिनकर द्वारा किछु बातचीत चलत की यौ कहू कहियौ ने यौ। के जीतै एहिबेर? एहिबेर वोट ककरा देने रहियै? हम बुझलियै बटन दाबि देलियै, भऽ गेलै। ककरा दाबि देलियै बटन? आब हम किया ने गेलियै, बटन ककरा छलै। कहियो ककरो देने हेबै। कतेक रुपैआ पर बटन दाबलियै एहिबेर? गाय मारे रुपैआ हम की करब रुपैआ लऽ कऽ? नहि यौ, नहि लेलियै रुपैआ? हमरा तऽ पता चलल जे अहाँके किछु रुपैआ पड़ल हन। सएह तऽ कहलियौ हन। की कतेक रुपैआ लेलियै? रुपैआ पर हम वोट दै छियै। तऽ लालू यादव। लालू यादव देलक? के देलक? ककरो पर नहि। तऽ एहिबेर गेलियै आ बटन दबा देलियै? ई तऽ बोकस वोट भऽ गेल, ककरो वोट नहि देलियै। हँ हँ, बोकस होइ छै तो। तऽ ककरा देलियै कहबै तखने ने बुझतै देश। ककरो नहि देलियै? ना। सिर्फ बटन जाके दबा देलियै। के कहलक बटन दबाबै लए से कहू? हम अपने दबालियै तऽ। पप्पू कहने छलै हिनका। हँ यौ, केओ तऽ कहने हैत जे नहि एहिपर नहि एहिपर जाके मिश्री लाल दबा दिहन। एहन एहन केओ, हम ओ अथी दलाल नहि बनै छियै। तऽ की बनै छियै? ककरो रुपैआ खा लेबै आ वोट दऽ खाय देबै। की लेबै? अच्छा, एहिबेर ककरा देलियै? लालटेनके देलियै कि हाथके देलियै कि कमल छापके देलियै? आब ककर बटन रहै से हम किया नहि गेलियै। क्या नंबर? सेहो नहि देखलियै? ओहो। क्या नंबर पर? क्या नंबर पर? आब नंबर तऽ हम बुझै छियै, पढ़ल छी। पढ़ल नहि छियै? तऽ ऊपर से नगर नीचा तक रहै छै। तऽ एहिबेर की कहै? 4 तारीखके की हेतै, के नाम जीततै? लिखा गेल हेतै तऽ के का वोट आब देलकै। लिखा गेलै से तेले की करबै हम? आब की करबै अहाँ? लिखेलासँ की होइ छै? किछो नहि। ई आरजेडी के वोट देलखिन। हँ यौ। जकर जीत हेतै तकर वोट भेलै, जकर नहि जीत। मतलब अहाँ ककर वोट देलियै से खुलासा नहि करै छियै, जकर जीत हेतै तकरा वोट दऽ देलियै, सएह ने? बीजेपी के वोट देलखिन, देखियौ। देख लियौ, ई किनकर वोट देलखिन से तऽ पता नहि चलि रहल यऽ। आयो। आइ मृतक के परिवार से भेंट घाट भेल। तोहर नानी जे हेतै ने तकरा। ई मृतक के पिताजी। किनका वोट देलियै यौ? हाँ। आइ मृतक के पिताजी से भेंट घाट भेल। हँ यौ। ई मृतक के पिताजी छथि। हँ यौ। ई बला अंटौर निवासी। हँ यौ, कोन निवासी छियै अहाँ? मिश्री लाल यादव छथिन। कोन गाँव घर यऽ यौ? हाँ। हमरा कतहु घर यऽ? कहियो ने, तैयो कतौ कतौ घर हैत। कहि दियौ ने, कहि दियौ ने, सरकारके अहीं पर भरोसा छै। हमरा पर मे की भरोसा सरकारके? हमरा भरोसा रहितै तहन तऽ देने रहिता पैसा खूब। पैसा नहि दैया? पैसा दैता तहन। 400 रुपैआ दैया, ताहिके बाद जे छै से 2000 किसान वाला दैया। गाय कीन देलक? गायो खरीद देलक सरकार। हँ। गाय नहि कीन देलक सरकार? हमरा बाबूके छियै। हँ? सरकार गाय नहि कीन देलक? सरकार तहन तऽ बान्हि लैता ने तोहूँ। हँ? सरकार ने तऽ कीन देलक। हूँ। आओर सरकार की सब खरीद देलक? सरकार हमरा किछो नहि खरीद देलक। तऽ देख लिअ, ई मिश्री लाल यादव जी छथि, सरकारसँ काफी नाराज छथि। हिनका सरकार किछो नहि दै छनि आओर एहिबेर जे ई वोट केला, ई हिनका पताए नहि छनि किनका वोट देलखिन, किएकि पढ़ले लिखले नहि छथिन। ताहि दुआरे गेलथि आ बटन दबा देलखिन। कहै छथिन जे जिततै हम तकरा वोट देलियै। आब कहू, ककरा वोट देलखिन ई समझसँ बाहर अछि, सएह ने यौ? हँ। आ जितलाके बाद की सब मिठाइ बाँटबै कि नहि? हँ। आँ? सौरदाना। की बाँटबै? तऽ हम किया नहि गेलियै, की बाँटबै से? जे भल तऽ से कह, चल। हँ, फरदाहा जेबो, चल ने। की करबै? अहाँ की करै लए जेबै? फरदाहा जकरा मौसीसँ चुमाओन करै लए जेबै। अच्छा, अहू उम्रमे अहाँ चुमाओन करै छी? हँ। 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 हैया यौ, आब तऽ ई 70 बरसके उम्रमे चुमान करै छथि। जौनी। आब तऽ दाँतो सब टूटि गेल। हँ हँ, हमरा दाँत किया टूटत? तऽ लाल मटर दाल लाल हम खाइ छियै। आ चुमाओन किया करबै से कहू? हँ। ई अहाँके चैनसँ जीवऽ देता? ये ई कहै छै बियाह करता। कनि ये। कहियौ अहाँ। ये आब ई चुमाओन करता ई उम्रमे? किछु करब। सौतीन आयत तऽ केना रखबै कि नहि? हमरा कोन काज यऽ तऽ कह तकरासँ। हाँ? वला घर मे रखते। देख लियौ, इएह छियै घर मिश्री लाल, अब बियाह करता। एहि घरमे रख। तऽ कोनो दिक्कत यऽ से कहि दियौ। आई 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 घर मे रख। हैया एहि घरमे राखैके फैसला लेले तहन ई घर मिश्री मे लाल। रहत आब केओ? एहि घरमे आइ काल्हिके कनिया रहतै? कहबै कि गाय घास खाइ छै, हम जायब। बियाह लेकिन करबे करबै? हँ। फेर कनिया जे अहाँके मारती तऽ? मारतै तऽ ए, मारता नहि तऽ। बदमाशी तोहर करबै तऽ भगा मौसी देतै। तोहर मौसी हमरा मारत। बाप से भेंट करा दे, मारत ना। ए बुढ़बका। देख लियौ, खुलि कऽ हँसी लगै छनि। एहि बेर 70 साल पार कऽ गेलै, लेकिन ई बियाह करैके लेल औना रहल छथि। ताहुल। आये चाची, अगर ई जे आनथिन सौतीन तखन रखबै कि नहि, से कहियौ ने। हम ओ नहि बुझै छियै। ओ तऽ की बुझै छियै? फेर जे झगड़ा करबै तऽ? किछो नहि बुझै छियै। देखियौ, ई कहै छै तऽ हम किछो नहि बुझै छियै, आ फेर अनलाके बाद जे अगर मारबै पीटबै तऽ पुलिस वला आयत तऽ लऽ जायत उठा कऽ। सीधा अहाँके उठा कऽ बान्हि कऽ लऽ जायत। अखने लऽ जाउ ने पुलिस। कहै छथिन अखने लऽ जाउ ने पुलिस वला। किया? की केला? पुलिस वला लऽ कऽ चलि जेतै तऽ फेर छोड़बै लए जेबै कि नहि? हम किया देबै? करबै तऽ लऽ नहि जेतै। हम जायब छोड़बै लए। हुनका मौसी से केना अहाँ चुमौन करबै यौ? किछु बाजि दै छियै तोरा ने। मौसी से करबै की? हँ, गप दै छियै। कहियौ ने, की करबै यै? होइए हुनकर? हम की करबै यौ? यौ, एने हिनका डर रहै छै। या देखियौ यौ, हिनका जे छै कहै छथिन, कहै छै जे पुलिस पकड़ि कऽ लऽ जायत तऽ कोनो दिक्कत नहि छै। की करबै यौ? यौ। हँ। पुलिस वला पकड़ि कऽ लऽ जायत तऽ? कोनो दिक्कत नहि छै। तऽ जेलमे राखत तऽ केना रहबै जेलमे? केओ छोड़बैयो लए नहि जायत। जेलमे जेल लऽ जेतै? हँ। अरे, चना तऽ खाइ लए देबे करतै ने, खिचड़ी तऽ देबे करतै खाइ लए। काजो करबैत? हँ, तऽ काजो करबै। काजो करबै? हँ। मतलब जेल जाइके अहाँके शौक यऽ पूरा ने, मोन यऽ पूरा? हँ। चलो तऽ मिश्री लाल यादव जल्दी विवाह करता, ताहिके बाद कहै छै जे जेल घरमे किल्ला हेतै। चना ताहिके बाद जे छै से ई जेल जेता आ चना सब जे छै से पुलिस वला के तैयार कऽ के राखैके छै, सएह ने? ठीक। आ रसमलाइयो खेबै? अरे, जे देतै से सब खेबै। माछो भात खेबै? आ माछो भात खेबै, मांसो भात खेबै। अहाँके के लागत जेलमे भेज अहाँके माछ मांस खुआ दियौ? हँ, जेल जेबै कि सासुर जेबै यौ? अरे, तोरी वाला के मौसी लऽ जेतै तऽ जेबै ने। आयौ आयौ। देखबही। आयौ, अहाँके अहाँ कहू तऽ, ई की पहिरने छियै? ई ई पेंट छी अहाँके? गर्मी छियै गर्मी। जींस सब पहिरब से ने, जींस सब पहिरल करू। जींस शर्ट सब पहिर कऽ पहिरल दाढ़ी करू। ताढ़ी कटा कऽ बियाह करै दाढ़ी लेल सब तैयार हो। कटाउ। हँ। देखियौ, आब मिश्री लाल उमर आब विवाह करैके लेल तैयार छथि। 70 बरसके उमरमे कहै छथि, बियाह केलाके बाद हमरा कनिया जेल पठा दे तऽ हम जेलो आओर चलि जनाजा जायब। उठतै।